व्यवहार। पूरा 21 दिन बादे ओकरा ओहि आइसोलेशन वार्डसँ मुक्ति भेटल छल। एकटा गुलाबक फूल सेहो भेटल छल। चलैत काल करेज गर्वसँ एत बड़का भऽ गेल, ठीके जेना कोनो जंग ओ जितने छल। बस गाम में रुकल। आब किछुए काल में अपन लोग लग रहत। ओ बतायत जे कोना कोना भेल अपन अनुभव, अपन दर्द द, अपन लड़ाई द। मोहल्लाक लोक सब जेना ओकरे प्रतीक्षा में छल। ओकर सीना आर चाकर भऽ गेल। ठाम ठाम लोक सबके स्वागत फूलक माला सँ भऽ रहल अछि। भऽ सकैया एहिमे सँ 2-3 टा लोक आगू आबैत आ गेनाक हार ओकर गर्दन में पहिरा दैत। ओ तैयारे रहे, मुदा जे किछु भेल ओ मार्मिक छल। तू एहि मोहल्ला में नहीं रह सकैत छह। अहाँके गाम सँ बाहरे रहऽ पड़त। कोना रहब अहीं बुझू। तोरा कोरोना धेने छला। हम सब कोरोना के एहि गाम में नहीं पसरऽ देब। आँखि नोरा गेल छल ओकर। मुदा हम तऽ ठीक छी। डॉक्टर सब जाँच कऽ नेने छथि। ठीक भेलाक बादे हमरा एतऽ आबय देल गेल अछि। तो बेसी बुझै छह। ई सब संवाद ओकर कान में कांट जकाँ गड़ि रहल छल। हाय रे अपन, यह छथि अपन लोक। कोरोना सँ भेटल दर्द ओ बिसरि जायत, मुदा अपन लोक सँ भेटल ई व्यवहार की कहियो मन सँ जायत? व्यवहार। कोरोना वायरस सँ भेल संक्रमण कोनो कलंकक विषय नहि अछि। ई रोग ककरो भऽ सकैत अछि। हमर सभक दायित्व बनैत अछि जे एहि रोग सँ संक्रमित व्यक्तिकेँ उत्साह बढ़ाबी, हुनक आत्मविश्वास बढ़ाबी आ जे लोग ठीक भऽ चुकल छथि हुनका आन लोक जकाँ देखी। हमर सभक व्यवहार ई महामारी सँ लड़बा में मदद कऽ सकैत अछि।